नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम क्वाती के रेसिपी लऽ के अयलहुँ हँ। ई क्वाती 9 किसिम के गोटा अंकुरित दालि सब के बनायल जाइ छै एकटा तरकारी। ई विशेष रूप से जनई पूर्णिमा यानी कि रक्षाबंधन के दिन हर घर में बनै छै। एहिसँ ग्रह सेहो कटित होइ छै, साथ साथ वर्ष दिन के थकान सेहो दूर होइ छै। एहि के मान्यता से छै। हेल्थ के हिसाब से भी क्वाती सबके बहुत फायदा करै छै। खाली यूरिक एसिड वाला आदमी सबके एहिके सेवन नहिए केलासँ ठीक रहै छै, कैलाकि तऽ हार्ट जोड़नीके दुखाइ एहिसँ बेसी भऽ जाइ छै। ताहि दुआरे रेसिपी शुरू करऽसँ पहिले यदि हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब, आ रेसिपी नीक लागत तऽ वीडियोके लाइक करब, आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। चलू तऽ आब रेसिपी तरफ चलै छी। सबसँ पहिले हम एहि दालि सबके एकटा बर्तनमे राखि दै छी। एकटा बर्तनमे रखलाके बाद एहिमे हम धऽ दै छी पानि दालि फूलऽके लेल। पानि देलाके बाद एहिके हम एकटा चमचा लऽ कऽ चला दै छी नीक जकाँ। आब एहि दालि सबके हम 10 से 12 घंटाके लेल फूलऽके लेल छोड़ि दै छी, या तऽ राति भरके लेल भी राखि सकै छी। ई दालि सबके फूलैत एतऽ 12 घंटा भऽ गेलैए, देख सकै छी नीक जकाँ सब फूलि गेल छै। आब एहिके हम साफसँ धो दै छी 2-3 पानिसँ। दालिके एतऽ हम धो कऽ लऽ लेलियै। एहि दालि सबके अंकुरित होवला देबऽसँ पहिने एहिमे का जे फूटलवला दाना सब छै से बीछिकऽ निकालि लै छी। एहिमे अंकुर नहि अबै छै, साथ साथ ही दोसर नीक दालि सबके सेहो खराब कऽ दै छै, ताहि दुआरे एहिके जरूरीसँ निकालि लेब। आब हम एहिठाम एकटा बर्तनके ऊपर राखि लेलियै जालीवला बर्तन। एहिके ऊपरसँ एकटा हम साफ सूतीके कपड़ा सेहो राखि लेलियै। ई बर्तनमे कपड़ा राखि लेलाके बाद दालि जे हम धो कऽ लेने छलियै ओ हम एहिमे धऽ दै छी। जे एहिमे के एक्स्ट्रा पानि हेतै से नीचा गड़ि जेतै। आब एहिके हम एकटा पोटरी बना लै छी। एहिके हम एकटा पोटरी बना लेलियै। आब एहि जालीवला बर्तनमे झाँपि कऽ राखि देबै हम साइडमे 25 से 30 घंटाके लेल। एहिके हम अन्हार ठाँवमे धऽ दै छी झाँपि कऽ। यदि बेसी गर्मी छै तऽ फ्रिजमे भी राखि सकै छी। 30 घंटाके बाद एहि पोटरीके आब हम खोलि लै छी। एतऽ दालि सब खूब नीक जकाँसँ अंकुरित भऽ गेल छै, देख सकै छी वीडियोमे ई कते नीकसँ टूसा पला गेल छै। यदि अहूसँ बड़का टूसा चाही एहिमे तऽ एहिके एक दिनके लेल आरो राखि सकै छी। एहिके धो कऽ फेरोसँ धो कऽ रखलासँ एहिमे स्मेल नहि अबै छै, ताहि दुआरे एना कऽ दालि सबके अंकुरित कऽ कऽ सलादके रूपमे भी खा सकै छी, बहुत फायदा करै छै। आब एहि सबके हम साफसँ एक बेर धो लै छी। एहिके हम 2-3 पानिसँ धो लेलियै। एम्हर हम गैस पर एकटा कुकर चढ़ा देलियै। आब एहिमे हम धऽ दै छी अंकुरित दालि सब। एहिमे हम दालिके धऽ कऽ बॉयल कऽ लेब। दालि रखलाके बाद एहिमे हम 1 लीटरके लगभग राखि दै छी पानि। 1 चम्मच राखि दै छी नून। आब हम कुकरके ढक्कन बंद कऽ कऽ एहिके हम गैस पर चढ़ा दै छी हाई फ्लेम पर। एहिमे हम 1 से 2 सीटी लागऽ देबै। कुकरमे तऽ 2 सीटी लागि गेलै। आब हम गैस ऑफ कऽ देलियै। एम्हर हम गैस पर एकटा लोहिया चढ़ा देलियै। लोहिया नीक जकाँसँ गरम भेलाके बाद एहिमे हम धऽ देलियै सरसोके तेल। तेल कनि गरम भेलाके बाद एहिमे राखि देलियै तेजपात, साथमे आधा चम्मच 5 फोरन, आधा चम्मच कसूरी मेथी। फोरन नीकसँ लाल भऽ गेलाके बाद एहिमे हम धऽ दै छी प्याज। प्याज हम 2टा मीडियम साइजके काटि कऽ लेने छलियै। प्याजके भूजैत एतऽ 1 मिनट जते भऽ गेलैए। आब एहिमे हम धऽ दै छी 1 चम्मच लहसुनके पेस्ट, आधा चम्मच राखि दै छी आदीके पेस्ट। आब एहि सबके चलबिते हम भूजि लै छी 2 से 3 मिनटके लेल। प्याजके भूजैत एतऽ 3 मिनट जते भऽ गेल यऽ। देख सकै छी प्याजके कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब एहिमे हम धऽ दै छी टमाटर। टमाटर देलाके बाद आरो हम 2-3 मिनटके लेल एहिके भूजि लै छी, जाबे तक कि टमाटर गलतै नीकसँ ताबे तक। आधा चम्मचसँ कनि कम हम धऽ दै छियै तऽ नून, जाहिसँ कि टमाटर जल्दी गलि जाय, ताहि दुआरे। आब एहिके हम नीक जकाँसँ चलबिते भूजि लै छी। टमाटरके भूजैत एतऽ 2 से 3 मिनट जते भऽ गेलैए। देख सकै छी टमाटर एतऽ गलि गेल छै। आब एहिमे हम धऽ दै छी मसाला सब। आधा चम्मच धऽ दै छी हल्दी पाउडर, 1 चम्मच धनिया पाउडर, साथे 1 चम्मच धऽ दै छी मिरचाइके पाउडर। मिरचाइ अहाँ अपन स्वाद अनुसार कम बेसी राखि सकै छी। आधा चम्मच जीरा पाउडर, आधा कप जते धऽ दै छी पानि, जाहिसँ कि मसाला जरै नहि आ नीक जकाँसँ भुजाइ। पानि दऽ कऽ मसाला भुजलासँ नीक जकाँसँ भुजा जाइ छै, ताहि दुआरे एहिमे हम पानि देलियै। आब एहि मसाला सबके चलबिते नीक जकाँसँ हम 5 मिनटके लेल भूजि लेब। मसाला भूजैत काल एतऽ हम गैसके फ्लेम लो रखने छी। मसालाके भूजैत एतऽ 5 मिनट भऽ गेलैए। देख सकै छी मसालामे सँ तेल छूटऽ लागल छै, साथे एकर कलर सेहो चेंज भऽ गेल छै। आब एहिमे हम धऽ दै छी दालि सब जे सीटी लगा कऽ रखने छलियै, ओ हम पानि सुद्धे धऽ देलियै। आब एहि सबके नीक जकाँसँ मिला दै छी। अहिना चलबिते तऽ मसाला सब नीक जकाँसँ मिक्स भऽ गेल छै। आब एहिके हम झाँपि कऽ छोड़ि दै छी 10 मिनटके लेल बरकऽके लेल। एहिके बरकैत तऽ 10 मिनट भऽ गेलैए। आब एहिके हम उघारि लेलियै। एहिके हम एक बेर नीक जकाँसँ चला लै छी। ताहिके बाद सबसँ लास्टमे एहिमे हम धऽ दै छी 1 चम्मच गरम मसाला। गरम मसाला देलाके बाद एहिके एक बेर नीकसँ मिला दै छियै। ताहिके बाद एतऽ हम गैस ऑफ कऽ देलियै। एम्हर हम एकटा करछुमे फोरन पका लेलियै, 2 चमचा घीमे 2टा मिर्चा आओर साथमे कनिक जीर धऽ कऽ। आब एहिमे हम धऽ दै छी फोरन। सबसँ लास्टमे घीके फोरन देलासँ क्वातीके टेस्ट आरो दुगना भऽ जाइ छै, बहुत टेस्टी बनै छै। आब हम एहि क्वातीके एकटा बाउलमे निकालि लै छी। ई क्वातीके हम एकटा बाउलमे निकालि लेलियै। ई खाइके लेल रेडी छै। देख सकै छी देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई बहुत टेस्टी आओर बहुत हेल्दी होइ छै। एक बेर ई रेसिपी जरूर ट्राई करब आ केहन लागल सेहो हमरा कमेंट करब। ई क्वाती अपन मन पसंद के खाना कथू साथे भी सर्व कऽ कऽ खा सकै छी। सबमे बहुत टेस्टी होइ छै। या तऽ एहिमे बेसी पानि राखि कऽ एहिके सूप बना कऽ भी पिय सकै छी, बहुत हेल्दी होइ छै। यदि ई रेसिपी नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक करब आ हमर चैनल मिथिला फूडके सब्सक्राइब नहि केने छी तऽ प्लीज सब्सक्राइब करब आ अपन साथी सबमे सेहो शेयर करब। साथमे कोनो सलाह सुझाव हैत तऽ सेहो हमरा कमेंटमे जरूर बतायब। ई वीडियो देखऽके लेल सब कोइके बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेरसँ भेटै छी दोसर वीडियोमे दोसर रेसिपीके साथ।